माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसनमा रोटी रे। रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसनमा रोटी रे। खेती पाती में कितने मेहनत लागे है, कुछ कहने के लायक नहीं, कुछ कहने के लायक नहीं। हैं? के कान? अनजान महिला बुझाई है और एक तक किया कहने है कन खेती पथारी में गाछी वृक्षी में पूछिए। नहीं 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 दिन समय खराब छै, कहीं पूछबै कहीं हमरा फंसा देत तऽ एहि उम्र में हम बदनाम हो जाए। की करू, की करू? पूछे छी, पूछे छी। के छी? किया कान रहली हन? आय, की भेल? एतऽ पर किया बैठल छी? की भेल? दुख के मारल छी, घर से भागल छी, कतऽ जाब नहीं जाब से सोच रहल छी। मन तऽ करे फांसी लगा के मर जेती, चाहे जहर मोहर खा के मर जेती। जा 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 जा, हे हे, अरे एहन कर्म किया करो? अरे एहन कर्म तो ऊ करे है जे नीच काज करे है। कर हमरा तो बुझा है कुछ अहाँ दुख के मारल छी। की भेल, हमरा बताउ न खोल के। की कहू, घर वाला हमरा मारि पीट के भगा देलक हन। ठीक है यार, घर वाला मारि पीट के भगा देलकै हन। बाप रे बाप, केहन जमाना आबि गेलै हन। जेकरा बेटी के हाथ पकड़े है, मांग छुए है, ओकरे साथ मारि पीट करे है। कन पूछे छै किया मरलकै हन, किया मारलक घर वाला? वैसा ही कोनो कोनो बात के लऽ के, छोटा मोटा बात के लऽ के हमेशा मार पीटैत रहैया, दारू शराब पियत रहैया, हमरा कनिको वैल्यू नहि दैया, जबकि कमा के हम अपने खिबै छियै। बुझक तऽ हैं, अपने कमा के खुआबै है आ दारू शराब पी के एकरा मारे पीटे। सबहक जे रही है दारू शराब इएह, ताहि दुआरे तऽ हम नहि पीलहुँ। अरे शुरुए से हम एनाहिते छी, साथ बनि के छी। आ तब हमर घर कते सुंदर है। आ बेटो के इएह चीज सिखाबै छै, बौआ बीड़ी गुटखा तमाकू सब दारू सब सेहत के लिए हानिकारक छै, इंसान के राक्षस बना दै छै। खैर नहि कानू, नहि कानू। देखियौ जकरा केओ नहि छै ओकरा ऊपर वाला छै। एक काम करू, कतऽ जायब मरे जरे लए, हमर घर चलू आ जते दिन अहाँके इच्छा करे है रहैके तते दिन अहाँ रहब, हमर मरे वरे के नाम नहि लिअ। अहाँके घरे? हँ हँ। ठीक है, चलू चलू। अरे हम ने अहाँके एक मनुष्य ने एक मनुष्य के ने मदद करते तऽ केकरा के मदद करते से कहू तऽ, केकरा के मदद करते? चलू चलू। हमरा घर में दूगो पुतोह अछि आ दूगो बेटा अछि। एगो बेटा परदेश में या एगो बेटा घर पर या। पोता कहीं के, हम तऽ तोरा इमोशनल ब्लैकमेल करै छौ, इमोशनल ब्लैकमेल। हम तऽ हाका हाकी डाइन छियै, हाका हाकी डाइन। आगि पर चलै छियै, पानि पर चलै छियै, आकाश में उड़ै छियै, पाताल में उड़ै छियै। चलू ना, की सोचे लगलियै? चलू चलू, साँझ पड़ल जा रहल है, चलू ना। चलू। दीदी काम करैत रहै है तऽ हमरा नहि नीक लगैत रहैया, तऽ बैठल छलियै तऽ कहलियै अपने से हम बर्तन भाड़ा मजि लै छियै हाली आ खाना पीना चढ़ा देबै। बेचारी घरो ने माल जाल के करै छै, बाहर ने जा जाके आ घरो ने करऽ पड़ै छै। बुझियौ, आइ अहाँके के कहलक बर्तन बासन मजेला? आइ अहाँ एहन जान छी, अहाँके डॉक्टर मना कैले भारी तारी नहि उठाबेला, तऽ झूठो के अहाँ बर्तन मजेला बैठ गेलियै। ये दीदी, अहाँ जे काम धंधा करै छी ने तऽ हमरा नहि नीक लगैत रहैया। अरे नीक कोना नहि लगतै? अहाँ एहन जान छी, जहिया भगवान भगवती के कृपा से धिया पुता भऽ जायत ने तहिया जते मन होय तते घर के काम काज करब। कहली ताबे आँच पजारू ग, हम बर्तन बासन मजि लै छी। जाउ। ठीक। झूठो के अहाँ बर्तन कनी बासन मजेला कल बैठ जाइ छी। लाउ लिअ, हाथ धो, हाथ धो आ जाउ। आँच ताले हम फूकि दै छी दीदी। आ जाउ, फूकू ग, जाउ, हम बर्तन बासन मजि लै छी। बुझक तऽ एहन जान है छोटकी आ तब बर्तन बासन मजेला बैठ जाए। आँय? कनिया, हाँ। बाबूजी आउ, आउ। आबि गेलखिन। जा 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 जा, ओ के है? अरे ई नहि पुछियौ किया है कर बेचारी दुख के मारल आ घर से भागल है कर बेचारी ओतऽ पर अपना जे गाछी नहीं है हाँ। ओतऽ पर बैठ के हेक्को बिखो कानै छलै हम खेती के तरफ से अबै छलियै ने तऽ देखलियै कानै कानै तऽ देखलियै तऽ माया लागि गेल हमरा। अरे अरे किया कनै छी? आँय? अरे नहि कहलू ना, नहि कहलू, एतऽ बैसू, बैसू तऽ बैसू, अहाँ अहाँ बैसू, बैसू। कनिया ये आइ दीदी, बोरा ये तोरा किया कोन बिछा दियौ ने है ये? बैठते। अरे एम्हर आथी ना बाबू। दीदी। कहलियन कि दिन समय खराब चलै छै, अनजान व्यक्तिके घरमे जे लाके धऽ देलखिन हँ, काल्हि जाके कोनो तरहके बात भऽ जेतै तऽ की करथिन? आजकल जे केकरो लाबै है बाहर भीतर से, ओकर आधार कार्ड देखै है, वोटो लिस्ट देखै है, ओकर गाँवके नाम पूछै है, हर एड्रेस लेबे के बाद लोक लाबै है। अनजान आदमीके लाके धऽ देलखिन हँ, आँय, घरमे दू दियादनी रहै छी, की जाने की होतै नहि की। आइए दीदी, उ के है? अरे हमरा खुदे नहीं पता है, बाबूजी कहै छथिन कि कनै छलै है तऽ घर लाके धऽ देलखिन। अरे दिन समय खराब चले है, कल तक कोनो तरह के बात भऽ जेतै तऽ की करबै? बाबूजी कहलियनि कि लेलखिन तऽ बड़ सुन्दर बड़ बढ़िआँ, कहलियै चुप्पे चापे जाथिन, एकटा टेम्पू धरा देथिन, ई अपना घर चलि जेतै। जा कनिया, अखन कतऽ जेतै, कतऽ जेतै? ई कहै छलै कि हम डूब काटि के कतौ मरि जायब। अरे एक मनुष्य एक मनुष्य के नहीं अथी मदद कऽ सकै है तऽ के मदद करतै? अरे हैं? कतौ मरि जेतै कटि जेतै, ओहिसँ कोन मतलब है? ए अहाँके कथी नाम या? हमार? हाँ। चंपा। चंपा, ये बड़ी सुंदर नाम या चंपा। ये कहली कोनो तरह के दिक्कत होत तऽ हमरा कहब, अपने घर दुआर समझू। ई हमर छोटकी दियादनी भेलै, ई हमर ससुर भेलै आ हम बड़ दियादनी छियै। हाँ हाँ। बुझलियै? अरे अपने ही घर समझबै, बुझलियै? पराया घर नहि समझबै। आ कोनो अहाँ तरह के दिक्कत होतै तऽ हमरा कहब। कनिया, हम घर के कनिया, हम जाइ छी कनि बथानी पर, कनि चाय पानी बना दी, बेचारी अच्छा। भूखल हेतै। जाथिन, हम बना दै दीदी, छी। भूख लगल होतै हाँ, बेचारी के। भूख लगल होतै। हम जाइ छी, गरम गरम भुजिया पराठा बना दै छियै, चाय बना दै छियै, तबे अहाँ बात करू हुनका। ठीक, एने आउ ना। की? आइया अते सुंदर छी, अहाँके घर वाला केना छोड़ देने या? छोड़लकै नहि, मारि पीट के भगा देलकै। कैला, अहाँके दुख दै छल से? पी खा। गई माय के, तब कहले कहै छी कतऽ गेल अहाँके दियादनी? ओ खाना पीना गेली बनबे। अहाँके भूख होइत लगल ना? हमरा ओ भूख नहीं लागल है, हमरा तोरा बच्चा के भूख लागल है, जे तोरा कोख में तोरा पेट में पड़ि रहल छौ, तकरा हम खेबे। के छी अहाँ? ये के है ये? एने आउ, एने से कहै छै अहाँके। हाँ। तहन बाबूजी ओने जाइ छलियै, एहि बेचारी रस्ता ने कोनी छलियै तऽ लऽ कऽ एलियै बाबूजी एकरा घर पर। पागल बला भऽ गेलियै आँय? ओकर आँखि आ मुँह देखै छै केहन है? कते आँय? सुन्दर तऽ है बेचारी। कते सुन्दर है। सुधा बुधा अखन ये केना आँखि मुँह करने रहे, हम ओतऽ से देख लेलियै, बुझलियै कि नहि? हाँ, ओने सोचित रहै छी। अरे पागल, बाबू सँ नहि गेलै हन कि ककरो कहाँ घर में घुसा ले है। पोता, तोहर बाबू सही में सनक गेल हो, कियाकि तोरा बहू के जे कोख में बच्चा हो ओकर आखिरी दिन हो, आखिरी दिन। भौजी, ये भौजी। कथी भेल? अहाँ सब जे है से जकरो तकरो घर में घुसा लै छियै आँय? बुढ़बा के नहि कहलियै कि घर में नहि घुसबै के है? अरे बौआ। अरे ओनाहियो दिन दमे दिन दुनिया खराब छै। अरे शांत रहू ना। अरे बेचारी बहुत हालात से मजबूर है, की कहै छियै, ई बेचारी मरे कटेला जाइ छलै, अहीं कहियो कहियो कुछो भऽ जेतै तऽ अपना सबके पटिया ले। पूरा दुनिया के जिम्मा अहीं लेने छियै आँय? इएह घर के आदमी नहि सब लेने है आँय? नहि कहलू, नहि कहलू। ओकर मुंह कान देखै छियै केहन लगे है आँय? मुंह कान से लगे है एकदम जे है से कुरूप। अरे रहे दियौ ना। एते बेइज्जती करै छी तऽ हम जाइ छी। अरे अरे, केहन बात करै छी बहिन? अरे अहाँ कतऽ जेबै आँय? अरे रहू दू चारि दिन, अगर नहि होतै ना। भौजी, दू चारि दिन के बात नहीं करू, खाना पीना खिया दियो आ निकालि दियो। एक दिन नहीं रह देबै हम। बुढ़बा के आबऽ दियो, हम जाइ छी बुढ़बा के बथानी। बथा कतऽ गेलियै? अरे बाबूजी गेलखिन हँ बथानी पर, बहुते पानी सानी लगाबे के, गाय भोकरे छलै। दो पहिच ई सब माथा सब गा देतै, माथा सब गा देतै। हैया। हमर दिमाग खराब नहीं करू, कहि देलू हम। ओतऽ पागल नाहित करे है, बुझाइ एकर दिमाग खराब भऽ गेलै हन। अगर एकरा बहू के पेट में बच्चा नहीं रहते तऽ इहे बहु पोता के मचोड़ के खा लेतियै। बड उड़ै है, बड फड़फड़ा रहल। नहि करू ना। संकाव नहीं हमरा, संकाव नहीं हैं? अहाँ किया कहै छियै चारि दिन रहतै अनजान व्यक्ति के हैं? कथी भऽ गेलै, कथी भऽ गेलै? जा। ए भाई तो नौटंकी कहै छी दादा नहीं चलेला। ए एकरा घर में ले जाओ, घर में ले जाओ। बुढ़बा के हम आइए देखा दै छी। ये वाला नहीं करू ना, हमरा डर नौटंकी लगैया। करे जाए है, नौटंकी करे जाए है, नौटंकी बात करे ए सुनू ना, खाना पीना बना दियो, खिया दियो, निकाल दियो। अच्छा, ओते हम ठीक नहीं छै। बुझै छियै। अच्छा, जाउ। जाइ छै हम बुढ़बा लग। जाओ। पोता गेलै, इहे मौका है। ओकर बहु आराम करैत होतै आ घर में घुसि कऽ ओकरा कोइ सीधे सुनि लेबै आ सीधे खा जेबै। भैया के दैया, हमर घर वाला के तते पीत है से की नहीं कह देते के माय के माय, हमरा डर लगैत रहैया। आय गुस्सा नहीं आबि के कोनो कदम नहीं उठा लिए। हाँ, गोदना वाली नहीं गेलिया? नहीं। बने नहीं, बने नहीं कहलक गेलिया। अहाँके दीदी जाउ ओते छोटकी लग आराम कर, तऽ उहे आराम करे लिए। ये हमर घर वाला के बात के बुरा नहीं माना, बुझली? दिल के बहुते साफ आदमी है। नहीं। नहीं तऽ काम पीस लड़ जाइ छी न। नहीं, तो नहीं नहीं। करैत रहै छी उ। कहली कि आँय, हम कनि तंत्रो मंत्र जानै छी तऽ अहाँके बच्चा के आशीर्वाद दऽ दू। सही में जानै छियै? हँ, हम चाहै छी, आयल छी तऽ अहाँके बच्चा के आशीर्वाद दऽ देती। दऽ दू ना तऽ। दऽ दू। बढ़िया रहती हमरा। ठीक है, दऽ दै छी। दऽ दू। तो बच्चा दिन पर कथी चीज छै? आगे माय, आगे माय, आगे माय, आगे माय, ये हमरा आशीर्वाद कथी दै छियै? तोरो मार के खा जेबौ। अरे रुको ना, जता जता हम बुढ़वा, बाप रे बाप, ये गंगा ये की भेलियै? ये लम्बा के माटी के बना बुआ बुआ कर जान जान आदमी के घर में लगा जाए। अरे कोची की लाठी की कह के चल गेलै? हम जन से बुढ़वा के बजा के लाबै छी। ओतला के तमसाय छै, हाँ? अरे केकरो मदद के लिए गुनाह के लिए है? अरे केकरो मदद केला से पुण्य होय छै, पुण्य। तोरा दिमाग कतऽ कतऽ है दिमाग? आय देखलह जरलहा काकी के की भेलै? की भेलै? आय की भेलै? की भेल छलै ने देखलह? अनजान व्यक्ति के भीख मंगा के जे है से घर में बजेने छलै। आय आ वएह जे है से चोरी कऽ के भागि गेल छलै कि ने? अरे सब लोग एक जैसा नहीं रहै छै, पांच उंगली एक बराबर छै? सब बाबू लोग तू अलग किया अलग नहीं रहै छै। समझै छ? किया नहीं समझै छ? तोरा एक साथ ना समझा देने छी कि अगना घर में ककरो नहीं अनजान व्यक्ति के घुसबै ला, तऽ चट सिन घुसा लै छ। अच्छा, घर चल, चल घर चल। चल, ओकरा रहऽ नहीं देबै हम। ये कन्या, ये अस्थिर रहू ने। ये हम एखन हम सामान पठा देलियै। गे my, गे my, गे बेचारी के की आबो। करे गेलियै? अय्यो बौआ, यो रे भाई, यो उ की भऽ गेलै? कन्या ही एकरा पेश के चलि गेलै। कोन कन्या ही? ओ गेल छलै कन्या ने। कोन छलै? हाँ। हे, कथी सुनै छ? सुन ल। ए बाप रे बाप, की भऽ गेलै? या, कथी भऽ गेलै? ए, की भेलै? ए, जे जे चीज के डर छलै बड़, जे चीज के डर से आबे हाय बाबा, भागे देबै। तोरा हम समझेने छलियै रे। ओना नहि। तोरा समझेने छलियै। आइ हमरा घर वाली के कुछो भेलै बाबू तऽ हम छोड़बो नहि, भूलि जेबो हम। हैं? हम किया गेलै, हम किया गेलै? डनिया एहन होतै, एहन होतै। बुआ, एक काम जे करना। चीज के डर छलै से भऽ गेलै। एखन तो दुनिया ही कतौ नहि गेल होतै। सब सी नंबर गुंडा अहाँ छी। की कहली कि 4 दिन रहू नहि? आँय? आ छन्ने मे छनक भऽ गेलै। अरे हमरा की पता उ दोचिया के मन कमाल में केलौ। की नहि। हमर माथा कात नहि करह बाबू, बुआ, शांत माथा रहो, कात नहि कर। हमरा से गलती भऽ बुढ़बा गेल। कोन पकड़ के हम घिसियेबा? सुनना। हैं? सुनना, अपन छोटका कक्का हम ने ओ ओझा है कन, ओकरे लंग लऽ चल। ओ बढ़िया बाप घाट के अलुआ पर ओझा है, ओकरा बाप के लऽ चल। अलुआ कुछो जाने है। ओ तऽ भागि गेल होतै, अब कतौ ओकरा खोजबै? हौ, अखन गाँवे में हेतै, जाइ छै हम खोज के लाबै ला। इएह कोदारि से हम ओकरा जे काटि लेबै हम। बाप रे बाप, सबटा की करू, हम सब एकरा गलती कऽ देलहुँ हन। जाइ छी, जाइ छी हम देखे। सबके सब अंगना से निकलि गेलै। चल, देख हमरा छोड़। बाप रे बाप रे, मैं गई, मैं गई, मैं गई, बाप रे बाबू हो। तोरा की बुझा पर हो? हैं? आइली गुली, आइली गुली, हमर बाबू सन कल छलो, ताहि दुआरे तोरा भेटलो, भेटलो। पकड़ रे, ले केहन हमरा। छै, केहन छै, हाँ? मारि दियौ। हैं? ठीक नहि करबो तऽ ठीक एना करबो तऽ ठीक नहि। ठीक बाहर कऽ देबो आइ। चल, पहिले पुलिस थाना। केहन छै? तोरा पे हम भलाई केलियौ है आ हमरे साथ विश्वासघात कऽ देला छै ने, हाँ? अरे केकरा हम सोचले कि एगो दुखिया के हम भलाई कऽ दै छियै आ भलाई के याद सिला देला बाबू, ओते खिस्सा याद पाना सिला। खिस्सा चल, कहानी कहै के चल, समय नहीं है। चल, चल चल जल्दी। चल जल्दी। की बुझा पड़ल? ठीक करै छी ना, नहीं तऽ आइ मार लाठी से सोझ कऽ देबो। हैं? की बुझा पड़ल तोरा के? हैं? हमरा गांव में आबि कऽ जे है से हमरे घर में आबि कऽ हमरा घर वाली के पेश गया हैं कथी मुँह तकै छी देखबी हैं ठीक है ठीक कऽ दै छी ठीक है आइ के बाद बाबू तू मोबाइल लाबा पुलिस के फोन करै छी मोबाइल लाबा तू जल्दी लाबा आइ चल ठीक ठीक कर ठीक कर धोचिया आइ रे कोई नहीं समझ नहीं सुंदरिया कर रे छे सुंदरी खूब जो ओम खूब जो जय कबू कमख्या काली तेरा बचन जय खाली उठू ठीक भेलै देखो तऽ ठीक भेलै ठीक भऽ गेलै तोरा की करना है एना पुलिस तू के कथी हवाले सोच कऽ कथी सोच कऽ तू हमरा घरवाली के पास चली कथी सोच कऽ हम हक्कल डाइन छियै हाँ, हम इमोशनल डाइन। ब्लैकमेल करै छियै बाप रे। हमर गुरुदेव कल के कम से कम 100 बैल देबही तब तू महा डाइन अरे बन वाह जेबही ई तऽ बड़का शैतान है बाबू मोबाइल थाना लऽ चल देखो हमरा छोड़ दिया छोड़ किया देखो, दिया हमरा छोड़ छोड़ किया दिया देख लेलिए देख लिए दर्शक बंधु एहन एहन इंसानसँ सतर्क रहब एहि दुआरे कि जे है से इमोशनल ब्लैकमेल करत कहत कि हमरा घर से भगा देने हैं सैं भगा देने हैं ई छी भीख मांगे छी कोई नहीं है सैं बेटा कोई नहीं है आ ओकरा जे अहाँ अपना घरमे बजा के आनि लेबै ने तऽ तखन एहन देखैके मिलत जेहन अखन हमर घरवालीके साथ भेलै हन मानि लिअ घरमे रुपैआ पैसा रहत तऽ चोर रहतै तऽ चोरी कऽ लेत डाइन रहतै तऽ पेश देत आओर मतलब हत्यारा रहतै तऽ हत्या कऽ देत ताहि दुआरे एहन एहन इंसानसँ सतर्क भऽ कऽ रहब 100 कोस दूर रहब कियाकि सावधानी हटी दुर्घटना घटी हाँ और ई वीडियो केहन लागल नीक लागल हैत तऽ लाइक कऽ देबै चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै साथमे शेयर दबा के करब और हमर फेसबुक पेज है कॉमेडियन बनुकवा ओकरो फॉलो कऽ लिअ और चलू इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।